यह है हमर जे भैया के ससुराल। हरकी लागल है यौ। हाँ, हक पड़ै छै, बुझलियै? हाक दियौ, हाक दियौ। भौजी छियै, भौजी। हाक दियौ। ये माँ छथिन ये। आ गेलियै? हाँ। देखी, अभी हमर माय पड़ल रहतै क देखी। इएह भौजी भेलै हमर। इएह है। हाँ। माय भौजी। भौजी रुकू, बोला के हाँ, आउ ने, आउ ने। तखनी से एते देर से हमसब पैरा तकै छलै कि आब अतै तब राखू, अतै, की राखू, करऽ राखू। लगलियै यौ? केना राखियौ? पकड़बै तब ने यौ। आ भौजी गोर लगै छी। खुश रहू, खुश रहू। यौ मालिक। हाँ, हाँ, हाँ। पकड़ू ना। राखू, राखू, राखू। आराम से राखो, दही छिलकै नहि। ना, ना, ना। हाँ, रे, रे, रे। माय गे, हाँ गे चालू दाइ। अथी से। या ना, तखन से छलियै अथी कर, देखी आबे। यौ, पानि लऽ कऽ घोटि देतै। माय गोर लगै छी। नीके रहू बौआ। हाँ। तऽ एगो भार देखै छी, और भार कहाँ यऽ? देखै ने छियै, एकटा भार है रे, 1.5 गो भार भेलै। देखियौ, 2 गो लटकल है डंटा में आ एगो यऽ, नहि देखै छियै? बुझलहुँ कम की से नहि? कम सुनू, हमरा अहाँ पढ़बू ने नहि, अहाँ 11 टा भार तऽ कम से कम 5 टा भार तऽ चौठारी दिन आबै छै। जिंदगी में तऽ एके बेर चौठारी होइ छै कि बार बार होइ छै? छोड़ू ने रे, जे आबि गेल एकरा ग्रहण करियौ सरकार, बुझलहुँ चल ना की माय, नहि? हटो ना, पट्टी सुनू करै ना। छै कंजूस आदमी सब। कनि पानि लाउ आ निहुँच के आ लऽ के जाउ ये, भगवती वाला घर में लऽ के जाउ। घरिया परला परला बर बारे टिकी खरा। लेकिन बौआ पता देख लियौ यऽ- मालिक, देख लियौ अखन तक हमरा केना केने सुनू, बौआ पता यऽ, चौठारी के भार सुबहे आबै छै भोरे। आँय, आब कहू, अखन साँझ के जे एलियै हन से कखन ओ माछ बनेबै आ कखन चौठारी करबै आ कखन टोला मोहल्ला में हम बयान परसबै? हाँ, ई कोनो तरीका लेट भेलै? भऽ गेलै। गरै मतलब खदला में से निकालल गेलै ने, जे उपछे में लेट भऽ गेलै डबरा के। चल ना माय, अभी हम हमही उपछे में छलियै, हमही। आइए। आँय। हमर याद नहि आबै छै? केना नहि अहाँके याद एतै रे? हमेशा अहाँके जे है, हम जे है यादे करै छलहुँ कि भौजी बेचारी रहै छलै तऽ केहन नीक लगै छलै अङ्गना घर। तैं अयलियै एको दौड़ कऽ, एको बेरा तऽ आबैके ने चाही बीचमे। अइतियै ने, लेकिन कथी कमे दही काज छै? कते है से दही है माय। खोलि दियौ ने। दाइ गे दाइ, लगै छै कि जे एक बाल्टीन कल के पानि चला के एहिमे ढारि देलकै हन आ एतनी उज्जर देखाइ छै। ई दही छियै यौ? देखू। देखियौ तऽ लगै छै पानि उठा के लऽ एलै। अरे बाप आँय? है, अहाँ पानि सँ किया लऽ के एते दही? दही के डोला देलियै जे पानि ओहिमे छुटि गेलै यौ? तऽ ओहिमे हमर कोन दोख है एखन? हम तऽ चलिते छलियै तऽ डोलि गेल हेतै, आब की करबै? तऽ फेर पानि वाला दही हमर जे है भैया के साउस केना खेतै? सुनू ने मालिक। आँय। पूरा पानि छानि के हमरा दऽ दे, बुझलियै? ओ देखियौ ने, हम लोटा के लोटा पी जेबै एके बेर में तऽ। गे दाइ गे दाइ। माय। सुनलही? ई दही में जते पानि छूटल है ने, जे गारि कऽ दऽ दियौ, ई बेचारा पी हाँ। लेतै। तऽ बचतै कथी? सब तऽ घोर मट्ठा भऽ गेलै, तऽ पूरा दहिए लऽ दऽ दियौ ने। जब पानि हेतै सब कथी लए भार लऽ कऽ एलियै? ओहिना हम पान फूल लऽ कऽ चौठारी कऽ अच्छा देतियै छोड़ू, रे। पानि नहि दियौ, वएह पानि के घोरि देबै करछुल से आ बाँटि देबै। दऽ दिया देबै। ये भौजी। हाँ। बड़ चिकनायल बुझाइ छी अहाँ, हैं? चेहरा पर पूरा हरियरी अहाँके जे है, हैं, देखाइ रहल हन। हम सब दिन से ओहने छी, आइ ने चिकनेली। आँय? हम सब दिन से ओहने छी। हाँ। अरे भैया देलकै पानक बीड़ा, हो गलू तू मगन। अच्छा। ए भौजी, काचे कसैलिया के स्वाद कैसन? बड़ नीक स्वाद रहै छै। केहन स्वाद रहतै? बड़ नीक स्वाद रहै छै, बुझलियै? हमरा बुझाइया जे भैया के जे है बात सूट क गेल अहाँके। ये आँय? हम सब दिन से एहने छी, कथी सूट कऽ गेल? जहिया बियाह सजत तऽ ओहिना बिना सेटे कयल में अहाँ जे हरियाल छी, हैं? आ हम कहिया रहै छलियै मनुआला मुरझाइ? सब दिन से तऽ मेहने लगै छी। से तऽ सहिए कह रहल छी। आ सुनू ना, चप्पल खोलू बहरा, ई हमर देवता के घर छै। खोलू ना ये। ओ। खोलू ना। हम तऽ बुझबे नहि केलियै जे देवता के घर है। हाँ, एकटा बात आरो सुनू ना। चल। हमरा घर में पहले आबे से पहले देवता के पूजा पाठ करल जाइ छै। जे नया आदमी अबै छै ना, हाँ, हाँ। ओ हमर देवता के प्रणाम करै छै ना, तऽ हमर देवता ऐसन छथिन से बिछड़ जाइ छथिन। से तऽ अहाँ सही कहै छियै। इएह छथुन देवता? हाँ, इहे देवता छै। क्या देवता के की नाम भेल? गरचुन्नी महाराज। ओ गरचुन्नी महाराज। हे गरचुन्नी महाराज। अच्छा से नीक जकाँ। सब सब तोरा जे प्रणाम करै छियै 4 बेर का। हमरा भैया के तऽ बियाह कराइए देलहक, लेकिन हमरो जे इएह गाँव में जोगाड़ लगा दिह। जते मनोकामना है सब मांग लियौ, ताकि हमहूँ जे है ससुराल आबी आ जाय आबी आ जाय। जय हो गचुनी महाराज जय। ये सुनो ना। हाँ। ए, आब दर्शन करा दै छी। दाय दर्शन? चुप ना, चुप। गे। देखी ना की की कराबै छी। गरचुन्नी महाराज तऽ ओहि कोना मे छलखिन, तऽ तू एन्ने कथी के गोर लगबै छै? चुप ना पुरिया, तू देखी ना की करै छी एकरा से। आ सुनो ना। हाँ। आब तऽ महाराज से मनोकामना मांगि लेलियै, आब अहाँ दर्शनो कऽ लिअ। दर्शन? मंदिर में जाइ छै तऽ लोग भगवान के पहले दर्शन करै छै ना, तेनते अहाँ जे मनोकामना मंगलियै हन तब तऽ दर्शनो करबै ना। दर्शन तऽ कोई लेलियै, आब की करबै दर्शन? ओ तऽ प्रार्थना न कलियै या भगवान के, गोर न लागलियै या, ओ। साक्षात नहीं ना देखलियै या। साक्षात नहीं देखलियै हन। हैया देखबै। देखाउ ने, देखाउ ने। देखबे करबै। देखबै ने केहन अहाँके देखा देवता दै। पितर के मुँह कान है केहन। हैया देखियौ। आहि जाओ बाप। अरे रे रे रे, जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? अगर हमर कॉमेडी वीडियो देखबऽ के यऽ आ नीक लागैया तऽ अखने सब्सक्राइब करू मैथिली मजाक यूट्यूब चैनल, ताकि सबसे पहले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके, बुझलहुँ? और हाँ, सब्सक्राइब तऽ करबे करबै, बेल आइकन दबाना नहीं भूलब।